बाप रे बाप। तोरा सबके लाज शरम नहीं लगाओ कर से तू सब हमरा धान में जाइ छी घास काटे ले। हाय, कते मेहनत लगले धान रोपे में से तोरा सबके नहीं पता हो कर। काका, एना नहीं कर। एहि बेर पानि नहीं भेल, खेत के पटा के धान रोपलू हन, खाद पानि ततेक महगा है कन, आ तै धान में ई सब घास काटा। बाबूजी। एते शौक से हमरा तोरा सबके तोरे तोरे रोपि देलियौ। प्यार पकड़ै छियनि, प्यार पकड़ै छियनि बाबूजी, एना नहि बाजथिन। हमहूँ ई बुझै छियै जे बड़ मेहनत से ई खेती केलखिन हन, लेकिन आखिर तऽ हिनकर गाँव घरके पुतहुए लगबेल ने। तऽ कथी के पुतहु, कथी के कहै नहि है कन, चिन्हा न जाना, मसा मसा कहे से वाला तू सब पैघ कर छै से वाला पैघ हैं पुतहु लागै है कन। एतबे शौक होतै एक बेर हमरा से कह, तीनू मिलके देख खेती में धान की घास की काटे देबो तोरा, तऽ कहबो धानो काटि के लऽ जो, खाली से कहि दे हमरा। ई की बोलै छथिन? एकर दिन लाज लिहाज नहि होइ छनि, बेटी पुतहु के कहै छथिन से कहै लए, आँय? तऽ कथी के लाज लिहाज, कथी के? तोरा सबके तऽ लाज लिहाज नहि होय, हमरा लाज लिहाज हैत, आँय? बाबूजी सुन, लाज लिहाज हैत हमरा? की सुनबे न करे बुढ़बा, बड़ देखल एके तांगे नाचे है केना। हमहूँ तऽ मारि पर सोच से अखन तऽ हम सोच कऽ देबो, सोच कऽ देबो कुमर ठिल्ली। नहि तऽ ए बाप के कभी के ने, बाप के कहीं ना स्या घर भेज देतौ। कैला? आँय, तोरा कुमर कपार पर ठिल्ली नहि तऽ हमरे धान देखाइ देबौ। तोरा कपार पर छियै हम, आँय? आ सुनो ने, एन्ने ओन्ने केने भागल हाय हट चला। ये कक्का कैला एते गरमाइ छल? बात सुन न। हाँ बाबूजी। हे जे कक्का ने कह, नहि तऽ हमरा लागै है करेजा में धक्का। कक्का कखनो नहि कहल कर। तऽ कथी कहू? बाबूजी एने सुनथिन, कहलियनि कि हिनकर तऽ छलनि बुढ़िया से सबेर सकाल मरि गेलनि, तऽ कहलियनि कि मखानके खीर बनेने छियै आ मटर पनीरके तरकारी, तऽ कहलियनि जे खैथिन रहए तऽ हम आनि दैतियै रहए घरसँ अपना खाना। हम बड़ रखटाल, हम बड़ रखटाल मखान के खीर के। आँय, से अहाँ सब देबै तऽ खेबै, हम एते रखटल नहि छी। बाबूजी सुनथिन ने, जे साँझ सुबह हमरा दुआरि पर अबै छथिन, बैठल रहै छथिन मचान पर, वहाँ बैठथिन तऽ हम सब दिन चाय बना बना के देबै हिनका, चाय बना बना के। ए, हमरा वहाँ चाय नहि चाही, हम ओते सख सख में सहारिया केला के तरकारी से वाला पैर। बाबूजी से वाला पैर धोती कहबै तऽ अहाँके हम दरवाजो पर नहि जेबै बैठै लए, लेकिन घास नहि काटे देब अहाँ नहीं सबके। नहीं, अगर कनी घास काटि लेलियै तऽ कोन जुलुम भऽ गेलै से कहता? कोन जुलूम, कोन जुलूम? जब बाप तो रोपने रहतो धान तब न पता चलतो। तऽ बाप ने तोहर बाप तो रोपने न हो, पता केना चलतो बापे तोरा सबके? दाखिल छवा न तू हो, आँय? बापे दाखिल। बाप ई छौ, देखा बाप दाखिल। ई देखा केना धान उखाड़ि लेलक, देखा देखा। उ तऽ जल्दी जल्दी में तू जे हल्ला केला तऽ जल्दी जल्दी उजार ई पुजार। ककर पथिया है? ई ककर पथिया है? बाबूजी, हमरे छियै। भौजी के है, बड़की भौजी के। अहाँ और खेलाइ छी, अहाँ और खेलाइ छी। माय के माय। खेलाइ नंबर वन छी। बाबूजी लगथिन, एना मारै छथिन। ससुर पुतहु न लगता हो, गांव घर के पुतहु केना लोग करे है, आँय? हे, गांव घर के तऽ की हमर पुतहु भऽ गेल? तऽ हमर पुतहु ककर भऽ गेल? भेलै? ना। गै, ओतने लाज लिहाज हेतौ तऽ हमरा खेत में नहि ढुकते, नहि घास काटे लए जैते। बाबूजी सुनथिन, एगो बात कहै छनि, ई तऽ मारलखिन तऽ हम तैयो हम दर्द मेटा लेलहुँ। आ कहै छनि हिनकर पुतहु तऽ कपड़ा लत्ता नहि धोल छनि, देखियौ कते गन्हाइ छनि कपड़ा सब, हम हिनका साफ कऽ देबनि। हाँ, बड़का साफ करे वाला आयल, बड़का साफ करे वाला। हम ही एक हम अपने साफ कऽ लै छी। हम आनै छी वेल सरफ आनै छी, आराम से पखारि के एकदम कल पर खींच लै छी, बस भऽ गेलै। अच्छा सब बात बाबूजी छोड़थिन। खिसियाइ किया छथिन? बाबूजी प्यार पकड़ै छनि, गाँवमे नहि केकरो कहथिन जे फल्लाँके बेटी पुतहु आबि कऽ हमरा धानमे घास काटै छलै, नहि तऽ हमर ससुर एक तरहके छै, अट्ठी चोरके मारि मारऽ लगतै हाँ, ई सबके, तऽ गारि देलखिन देलकै। हँ, ससुर तऽ रेबारि रेबारि के मारतै आरो। हँ, हिनके शुक्र रहैत मनाउ ससुर कि हमर हम ई बदमाश छी छै। तें छोड़ै छी, नहि तऽ दोसर गोरा रहिते तऽ गंजन कऽ देते, तऽ गंजन। तू तऽ कहिए दे। गंजन कऽ देते। तऽ कहि देलखिन तऽ आब कथी बचल छै? आब आइ तारीख से अहाँ सब कान पकड़ू कि दोसर के खेती में घास भूसा लए नहि जाओ। नहीं जेबै हो। हाँ। लिया भौजी, बात लऽ करे लिअ। है कान, आइ तारीख से हम देखी नहीं अपना खेती में ककरो। केना घास उठा दे, देखियौ बाबूजी नहि बाजथिन कतौ। जे काटि लेलू से काटि लेलू, आब से टपल तकर बाद देखा देब। पंचायती बैठे ने बिना छोड़ब ने हम। चलू चलू कनी आइए। सब गंजन तऽ कहि देलखिन, आब पंचायती कथी बैठे ने करथिन? बिना। सब कथी करथिन? चलो दीदी, चलू। बुढ़बा के जाउ ना। बुढ़बा है। हम आबै छी अहाँ सबके घर पर पहिले कहै लए, सबके हम सिखा पढ़ा देबै, तकर बाद हम बतायब, तकर बाद चेतावनी पहिले दऽ देबै, तकर बाद देख लेलियै। दर्शक बंधु, अपने सब देखलियै ना? आयो एहनो एहनो छिछा बिचा रहतै मौगी सबके, एहनो एहनो छिछा बिचा। आँय, अहें सोचियौ तऽ यौ कते मेहनत से लोक धान रोपलक एहि बेर। आँय, एक तऽ पानि नहि भेलै एहि बेर, आ बोर्डिंग से रोपा रोपा के रोपा पटा पटा के रोपलक है। आ खाद कते महगा है, कन लोग कहाँ कहाँ नहीं छिछिया है खाद ले। आँय, आ तब जाके अहाँ जे घास काटबै, ई उचित बात है यौ? जेहन गलती ई सब केलक हन, ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब, नहि तऽ मारल जेब। हम तऽ छोड़िओ देलियै ओकरा सबके, आ देखलियै हमरा केना पोल्हबै छलै, लेकिन हम बातमे नहि एलियै, ककरो पोल्हाबामे नहि एलियै। तऽ नहिते अहाँ सब अगर खेती करै छी, अगर एना करत तऽ अहाँ सब पोल्हाबामे नहि आयब ककरो।